मैया हे सुनियो हमर विपतिया। दीदी, कथी कहै छ कनिया? कतऽ जाइ छियै? नहि कतौ जाइ छियै। न बैसू ने। कथी कहै छ? कोइ अबै नहि छियै आब। आइए दीदी, सुनै छी अहाँ दिया कनि धिया पुता मतलब नहि हुई तऽ आब हम ओहिमे कथी करी कनिया? कतौ नहि छै चेक जाँच करबै लागी? कतऽ कतऽ नहि, हमर घरवला अखनी तक लिख गेल ओहि लागी देशो विदेश नहि जाइ। कथी कहै छ? बड़ समस्यामे छी दुनू प्राणी। गे गे, बच्चाके दुआरे बुझाइ नहि जाइत होत। हाँ, दुनू प्राणीके वही लागी सब दिन खूब कनाइ है। भगवान कहिया सुनतै? ई दीदी, एना करब, हमरा गाममे बढ़िया धामी है, देखै है सुट्टीपुरमे देखाय। तू कहै छ तऽ एक बेर ओहू जैबै। चलू हमरा गाम दीदी, वही अहाँके जरूर सुनत आ कोइ भरके करब। कैला कथी भेला माय? आउ ने, बैसू ने। है एनिया बा ना, बैठब हम बाद में। एनिया बा कहै छियो। अबै छी माय, कथी? ओकरा मोरी पूरी में सीधा जाइ छ। के माय, कैला? छिन बाझिन। तऽ कथी भऽ गेलै माय ये? नया धया छ, छाह लागि जतो ओकर। के दिया गे, हमरो दिया बजी ओहि बुढ़िया के तो हमर धुआं नहीं सोहाई। ए से बात है माया, छाप पकड़ रहे है। हाँ, घर में चल जा, चल जा, हम जाइ छी। कते देर बैठब? जाउ ने ता। कन्या सिखा देलको ग, हमरा लग नहीं बैठला। नहीं नहीं, से बात नहीं दीदी, हमरा केना कोई सिखाए? आब बतिया लेली आ भेंट घाट कऽ लेली तऽ आब जाउ ने। आ बेसी देर बैठबी तऽ बजतै हमरा आगे से। जाइ छियै, नहीं बैठे ता एहने बेइज्जती करे के छलो। नहीं नहीं दीदी, से बात नहीं है। ये हमरा थाह नहीं छल जे छाह पकड़ लेने तऽ बजेबो नहीं करती हम। ते गरम है गया दैया। हौ डमदुआ, हमरा किन दा ना। कथी? कुरकुर। मरो, अखने जे कहि दै छियौ, मतर बाप के कहि ने तऽ हमरा केला कहै छै गे? मम्मी पापा नहीं किन दै हमरा। तऽ हमरा कतऽसँ पैसा अबै है? थोड़े है गाछी है, झड़ा के तोरा दऽ दियौ। तऽ केना हमरा बेटी बेटी कहै छौ ह? गै बौआ, बेटी बेटी एहि लागी कहै छियौ जे हमरा घरवाली के धिया पुता नहि, ताहि दुआरे ने कहै छियौ। तऽ तोहर हम बेटिया जकाँ छियौ ने, तऽ हमरा किन दा ना। किन दियौ? हाँ। हमरो बेटी जे रहितै भेल अकेटाके तऽ एकरे जकाँ हमरा तंग करितै, लेकिन देखी भगवान के लीला। अच्छा ठीक है, कीन देबू, ले जो लऽ लिहे, कीन लिहे कुरकुर मुरकुर बिस्कुट सब कीन लिहे, बुझली ने? हाँ, पाँच टका चाउ चा नहीं। कीन लिहे, जाओ। है तोरा क्या दिना चढ़ा देलियै हमरा बेटी के रुपया तिबा नहीं दा केला छै रुपया? ले लो हमर। हट, केला मांगे छी तोरा से रुपया? रे बौआ रे, कैला डटे छी? धिया पुता है। है डटी छी अपना धिया पुता के, तोरा डाटा के लिए का बड़ माया लगे त बेटी जन्माला आ बड़ खीवा के जे शौक है पान दस त दिया अपना जन्मा के बेटी के, हमरा बेटी के के देबो तू? कैला मना बजै छी? कैला नहीं बाजू? आज बादशाह तो वो ना रह, अपना अपना हाथ गोड़ समेट के रह। दोसर बाल बच्चा के 10 रुपया 5 रुपया दऽ के फुसलब ह नहीं। आरो कथी कहै छलू बेटा? नहीं, हम अपने डबा मांगिए, तू नहीं जाइ छौ तैला। मोर बने हमरा से ले ना, हम 50 लेबै कि 25 लेबै, 1000 लेबै कि 5000 लेबै, हम देबो ना। हम मरि गेली गे हैं, मरल मुर्दा के अबै छै तू 5000 5 रुपया दे ओकरा, अपने है उपाय। चल, कथी लेबै तू? बिस्कुट लेबै कि चाटा लेबै? हम खेलौना लै छी। का? नानी लै। चल, और कथी लेबा? कथी लेबा? कुरकुर लेबा? चल चल। देख तऽ, हम ओकरा घरसँ बजाबऽ गेलियै कि ओ अपने एलियै बौआ जे काका कीन दे। आब हमरा धिया पुता नहि है, आब दोसर धिया पुताके देखै छी तऽ माया दरेग लागि जाइए, तऽ कथी करी? 10 5 जिया चाही, ओहिके लागि हमरा कुछो नहि फुराइए, की करू? कथी भेल? कथी? नहि किछु। कतऽ गेल छलियै? ये कतौ नहि गेल छलियै, घड़ी दिसन अबै छलियै ने, सुक्तिपुर वाली कनिया बजा के बैठा लेलकै अपने। जनकपुर वाली माई आबि कऽ ओकरा जे से हमरा दिया कहि देलकै, बोले छान लागि जाय बाझिन के, तऽ भगा देलक ओ दूरा पर से। तोरा ओनी महा भगा देलकै आ हमरा होइए रुपचनवाके बेटी एलैए पैसा मांगऽ, 5 रुपया हाथेमे धरने छलियै, देलियै जे बाप ओकर छीन कऽ 10 रंगके बात हमरा कहलक, बड़ शौक हो तऽ बोली बेटी जन्मा ली। ये कते गांव के लोग सब तना मारी, ई गांव छोड़ के चलू, हम अपने ओतऽ रहब। नहि, गाम नहि छोड़के, अहाँ हौसला राखू, बुझलियै? हम सब दिन बाझले रहबै, ओहिके किछु उपाय हेतै। कथी करू लोकके बोली सुनि सुनि कऽ पागल भऽ गेली। हे माता रानी, तोरा हम कथी धार बिगाड़ कऽ देने छियौ आँय, जे हमरा घरवाली के लोग सब कहे बजनिया। मैया है सुनियो हमारे वीर पतिया, माँ हम केकरा कहबै है। मैया है सुनियो हमर अरजिया, माँ हम केकरा कहबै है। केकरा कहबै है मैया, केकरा कहबै है। मैया है सुनियो हमर विपतिया, माँ हम केकरा कहबै है। अघर ना दुआर देलो मैया, आ दुख आब सहलो ने जाइया। कि दुखवा के करा सुनबियो हे मैया है सुनियो हमर अरजिया, माँ हम केकरा कहबै है। मैया है सुनियो हमर विपतिया, माँ हम केकरा कहबै है। धिया आब होइ जरूरत न पसार वाली मंदिर में। गे माय, जतऽ जाइ छी ओतऽ सबके मुँहसँ ताना सुनै छी, बजनिया शब्द सुनै छी, सब पतो दया करै छै, हमरा कैला निराश करै छै। गे माय, हमसब घरमे चैनसँ नहि रहै छी, दर दर भटकै छी। यदि तोरामे शक्ति हो तऽ हमरा निराश नहि कर, नहि तऽ मरियो प्राण त्याग। ओना नहि बाजू, माता रानी के शक्ति हेतै तऽ जरूर कुछ ने कुछ करतै। का करे? नहि कानू, नहि कानू, नहि चलू। हे माता रानी। रे हट न रे, दुहार छकने छै। जा न हो जो न काकी कैला एना बजै छै। अलगे बैठ ना। से जो। नीक बात कहै छियौ तऽ काकी कैला एना बजै छै? घुसकि जियौ ने, छुआ देतै बजनिया बाजिन सब। तऽ छुआत नहि हटै जैसे कुहरै छै, हट ना। कतौ सुख चैन से कोई नहि रह दे, जतऽ जाउ ओतऽ ताना मारऽ चलि अबियै। चलैया सब भगवान के घर में आबि कऽ लोक सब ताना मारैया, तैयो भगवान के दया माया नहीं अपना सब पर, कथी करबी? चल चल, कथी भेल? आँय? चल गेलै। बाप रे बाप, कपार हमर दुखाय लगल एकरा सुन के देख कऽ। चल न, कैला घुमि घुमि कऽ तकै छै? देखी तो माता रानी के दरबार में आबे तऽ ककुलता करलिही, आ मातो रानी नहीं देखती तऽ आब कथी करबी? तऽ नहि, माता रानी अपना सबके देखते हमरा बुझाइया, हमरा बहुत तकलीफ, हमरा मन में हौसला बढ़बै। हाँ तऽ माता रानी के शक्ति रहती ने तऽ ओहो ने तोरा देखते। चल चल घर, जय माता रानी। आगे भागे बहुत हो गया। जतैया कथी भऽ गेल आंटी के? कथी होय आंटी? याई याई, कने अंकल के बोला के लाग दुनू, मन केना होइया। अंकल क्या? रुको तो, बोला के लबै छी। हौ अंकल। बौआ, कैला अयलक हमरा घरे? हौ अंकल, आंटी के कथू न कथू भऽ गेल है। आंटी के? केकरा आंटी के? तोरा घर वाली के उल्टी पलटी। बेटा, कतऽ? चल, हम देखा दै छियै, चल ना। चल गई, ये माय, ये माय। या देखो है। अभी खियाए मरलो किया है? उल्टी जकाँ भऽ गेल। चल घर चल। चल ना घर। हाँ। हाँ गई लोक के कुतला सा हुतला सा कुछ नहीं होइ छै। भगवान के घर में देर है अंधेर नहीं, बुझले? माता रानी बसा सुन लेलकै। हाँ ये हमरा ओते कनका कनका के महसूस होइ छल, हमर देह सिहरै छल। कथी भेल छलियै? नहि कथू बौआ, जा। कुछ नहीं भेलै, जा चुप चाप। गे माय गे, हम ही तो बोला के आनि देलियै, एना कैला बजै छौ? छमकी बौआ जाओ ना, लड्डू खिया बाद में। कैला याई? कह बाद में। चल। लड्डू खिया लड्डू खिएतै? कैला लड्डू खिएतै? अच्छा, हमरा तऽ लड्डू खाइके मतलब है।